लवली गे, तू पास मात्र भेल ते तोरा दुख लगे हो। अच्छा ले ई डायरी ल ले तू ही। रे राख न कर झूठा के जम बिछ अपना आप के मेडल लेबी मेडल? तो तोहर नाम क्या मेडल हम लोग कत कर रे? ल ले ना, कति होते झाँप कर रखिए। नहीं लेबे हम, चल। चलू बगड़िया थपड़। धो पकड़ का। की भेलियो? एको रति अहाँ के इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहीं रहिया, वो नहीं धोती लोग पहने है। है तेरी का बूढ़ बेस भेले, अब की करिए, गर्मी बड़ लगे है बगड़िया, ते द्वारे उठा ले। बड़ गर्मी लगे है ने तो पंखा भीतर में सेट कर लिया। हट, लिया। इज्जत प्रतिष्ठा एको रति नहीं सोचे है, झूठो के लगल रहिए जा। चलू। चलू। चलू बगड़िया, अब देखै छी केना भेलै। बाबा! हाँ, बुआ रे, गोर लगे छिया। जीवित रह बुआ, जीवित रह, वाह। हम फर्स्ट मार लिए गो। वाह रे पोता वाह, तू तो हमर सर ऊंचा कर देला। गोर लगे छिया बाबा। हमरो पोती फर्स्ट केने हेतै की? यो पकड़िया। आँय। की सोच में पड़ गेल, आशीर्वाद दियो ने पोता अच्छा, के। चले बुआ ले। ए बाबा देखो ना, डायरी देलकै गो आ ई मेडल देलकै ए, गो। ए, ए, अच्छा ठीक है, चलो बुआ ले ली। तोहर मेडल कहाँ छौ के झोरा में रखने छी? जस्ट पास भेलै तऽ बाप के करेजी देतै सर हमरा। यो बगड़िया, फर्स्ट होय के लागी गूगल बाबा सन पोता पोती मेहनती हुअक चाही, बुझलिए अपने? आइ गई तोरा हम पढ़ल लिखा में कथी के कमी केलियो? लीड नहीं देलियो कि कॉपी किताब की नहीं देलियो, सब की देलियो ने? तऽ हमरा जते समझ में एलै ओतबे लिखलियै, हम कथी करियै? यो बगड़िया, की ओकरा पढ़ाई लिखाई में उलझेने छियै? बियाह दान क क अपन घर पठा दियौ, अहूँ के माथा हलुक रहत। बाबा, पढ़े के लेल इंटेलिजेंट माइंड चाहिए, एकदम ताजा ताजा होवे चाहिए दिमाग। ले तब ने तोरा चना बादाम एकदम मारिए खूब। अच्छा चल, गांव में मिठाइयो बांटे पड़ते, चल निकल। आ जेकरा रहबे नहीं करते उ कत से खिएते बाबा? हाँ, उ बात है। चलो चलो। बगड़िया, आ टेंशन में नहीं रहू, मिठाई खाई ला आप उजरा ललका दूटा खिया बेसिए चलो, सब चलो। लेके। तो देले ने बेइज्जत, गुगला के सामने हमर सिर झुका देले ने तू। हम किछो नहीं केलिए, हमरा अपने मार के टेंशन ये। फिर बैठते रहला, चल। साइटा बर्तन ऐठे देखी त आइ छोरी के ना एहन मार मारबे ने बाप के बियाह हम देखा देबे। जते पिए छै चाय तते कप के छोड़ दै छै। चल चल ले, आ मास्टर नहीं बन, मास्टर नहीं बन आब। कथी भेलै, कथी ले पिटते आल छै ओते? तू त चुपे रह, सब तोरे कारण से ना भर रहल छै। हे लाइन कथी कथी ले आती उठल छै एकरा? हमरा आते उठल छै? है गुगला पोता के की औकात है से उ फास्ट केलकै, मेडल ल के एलै, आ एकरा की कथी कमी देने रही एकरा? त कथी भेलै, फेल भए गेलै से? हाँ त फेले भेल जका छै की कथी? हे बुढ़बा, पास भेलियै, फेल नहि। एक मार्क से पास भेलै त ओकरा पास कहै छै गई? आय मास्टर बे पास कऽ देने हेतौ। तू बुढ़बा झूठा के तभी सब बजने छ तू। हम भी बजरे छियै और निमन बात कहै छियौ तब। सही बात त कहै छौ। आय तोरा फ्री फायर से छुट्टी होइ छै जे तू मन लगा के पढ़बे? आय पढ़बा त पढ़, नहीं त पढ़ाई लिखाई सब छोड़ा दो। ओ बाबा, हम तो पढ़ चाहै छी, हमहूँ चाहै छी हम फर्स्ट बन, लेकिन केना के पढ़ियै? तो सुन हमर बात, देख कोनो भी शर्त में तू आइन राख जो रूपचनमा से अगाड़ी मार्क करबै आ कुछो में ओकरा अगाड़ी नहीं बढ़ा दै, बुझली? तऽ केना कऽ? हम कहै छियौ से कान ला। हाँ। हाँ। बुझली? बुझ गेलियै बाप। देखलही ने दुनू बाबा पोता के कते रुबाब झेलै, ओकरा सबके हम रुबाब झाड़बै। सही बात कहै छौ बाबा, आब तऽ हम तोरे बुद्धि पर चलबा, दिन राति मेहनत करबै हम। तोरा जे चाही सब देतो माई, अगला जे जरूर छै सब की दह। होते ले जो फ्रेश भऽ गो। बेइज्जत कऽ के तऽ रखि देलक हमरा गुगला। रह रे गुगला, रह रह रह। देखियो बूढ़ा सरकार, हाँ। अहाँ के पोता रूपचंद जे है, जी जी, एहन एहन विद्यार्थी पर हमरा बहुत बड़ा गर्व रहैया कि पूरे स्कूल में जे है ने सबसे टॉप विद्यार्थी है। ताहि दुआरे हम अहाँके कहै लए ई एलियै कि एकरा से कोनो काम धंधा अहाँ सब नहि करेबै, ओनली पढ़बै पर एकरा ध्यान दियौ। आ जब अहाँ सब पढ़बै पर जे ध्यान देबै तऽ ई छोट मोट आदमी नहि बनत और भविष्य में जे है ने अहूँ सबके नाम रोशन करत आ साथ साथ में मास्टरो साहब के नाम रोशन होते। आ जी मास्टर साहब, ई रूपचंद के पढ़ाई में कोनो किस्म के कमी और दिक्कत हमरा सब नहीं करबे, एकदम पूरे जते हेते हमरा सब सकभर पूरे एकरा पढ़ाई में जोर देबे, से अपने विश्वास कयल जाओ। ले ठीक है, तो हम चलै छी। आ जी होते तो प्रणाम मास्टर साहब। प्रणाम प्रणाम। आ रूपचंद। हाँ सर। तोरा पर हमेशा हमरा गर्व रहैया, बुझली? जी ताहि सर। दुआरे तोरा कुछो पर नहीं ध्यान देखो, पढ़ाई के अलावा एनहर ओनहर कोनो दिमाग नहीं तू भटकबी है। सर अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ के विश्वास सब दिन हम बना के रखने रहब। ठीक है, तोरा से हमरा यह उम्मीद छल गा। हेतै सर। ठीक है, चलै छियौ। हेतै जी, सर। प्रणाम प्रणाम। होते होते। जाओ जाओ। आ एकटा जे है भोथी से एकरा की पढ़ाई लिखाई में साफ नहीं एकटा सुरता रहियो। आब काल्हि से तू पढ़ाई लिखाई में ध्यान दही, देखी भैया के नाम अखन पूरे जिला जवाहर में टॉप में आबै छौ। आ बना के खियता। सब एकर बिगाड़ल है। एक रति छोड़ी के हटते नहीं, पूरे खुला छोड़ देने छै। पढ़ते तो होय। ए की पढ़े से हमरो था है, मेकअप पर बेसी ध्यान दै छै, पढ़ाई पर साफ ध्यान नहीं। बाबा तू टेंशन नहीं ला, हो हमर बहिन है ना, आ कतबो बदमाश है कतबो कथी है ना, तो हम एकरा पढ़ावा के सिखा देबे। आ से तऽ छै बौआ, घर में एकटा होनहार भऽ जाइ है ने तऽ पछाड़ी सब एकदम लाइन पर चलि आबै छै। चल ठसकी चल, हमरा कनी खाइ ला दऽ दे। जो, ले ई जो। डायरी तू राख, तोरा दऽ देबो। आब एहिमे भैया पढ़ ले के की बड़ नीक लगे, लेकिन आज ने जाइ छी। रे सुन नी, ए तू अंडे वंडेला तू रे कान खोल के सुन, उ छोरी भूसकोल है। आ ओकरा बारे देखे जो बड़ हंसी मजाक करे, ओकर वाला छाह जे लग गेलो तऽ साला तू चितंग भऽ जेबे। बाबा हमरा पर विश्वास हो कि नहीं? तोरा पर विश्वास यऽ लेकिन ओकरा पर नहीं, तोरा उ बिगाड़े के पूरे कोशिश कर रहल छौ। अब बिगाड़ के कोशिश करे, लेकिन हम बिगड़बे तब तब। वह उ दिमाग में धक चलिया, नहीं तो गूगल है पूरा साला सिस्टम के बिगाड़ देबो। अच्छा हाँ, हेतै तऽ। लवली चलू। चलू। ले नीक जगह ध्यान दिए। अच्छा बाबा हमर केना कथी सब बजै छलै, हमरा तऽ पीत लहरै छल बाबा पर। हाँ, लवली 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 कथी भेल? ओकरा चक्कर जगह चलि एलियै, रूपचन माथा घुमिया। हाँ कनि एतऽ रेस लागू तऽ तोरी के कथी भऽ गेलै? लवली बाप रे बाप, मन ठीक बुझाइया? बाबू माथा फटैया। माथा दुखाइया? आब मन फ्रेश बुझाय रूपचन, आब माथा हल्का बुझाय। रूपचन हेलो, हाँ? कब तक हो गेलियै? जा रूपचन चलू चलू जल्दी चलू, माय के लेट भऽ गेलै स्कूल के, चलू जल्दी। स्कूल जेबै आब? ओ चलू ने जल्दी। अहाँ तऽ 2 घंटा से छियै जे सुतल। कथी? 2 घंटा से होइ जे सुतल छी, अहाँके फेंट भए गेल छल। भगवान स्कूल छूट गेलै? स्कूल छूट गेलै तऽ ओहिके कोनो मतलब नहि, अहाँके माथा छूटल तऽ एकदम फाइन छी, पर स्कूल छूट गेलै यार। स्कूल छोड़ि के तऽ केला टेंशन लै छी अहाँ? अब एक दिन छूट जेतै तऽ नहि कोनो बात, टेंशन नहि लिअ, अहाँके हम नोट्स दऽ देब, अहाँ तैयार कऽ लेब। चलू चलू। हेतै ने? घर स्कूलो छूट गेलै, दिमाग खराब। चलू, चलू, चलू चलू। चलू। 2 घंटा तक रूपचन हमरा लग बैठले ने, इहे तऽ हम चाहै छलियै अइली अथीमे। The rule is not being well citizens if can possible be approved. अरे सर तोर ध्यान ओहि आकाश में कैला हो? नहीं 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 बाबा पढ़ै छियै, पढ़ै छियै। अरे हमरा बेवकूफ बनबै छै, पढ़ै तऽ किताब पर ध्यान रहै छै कि आसमान में? नहीं पढ़ै छियै। The preparation of many. अरे बौआ आँय? मतार कुछो कहलकौ गा? नहीं मतार के लग कथी कथी हो, तू बड़ भरिये नहीं रहै छा बुढ़वा। आ ठीक ससुरी ध्यान लगा के पढ़, तोर ध्यान हम देखै छियौ भटकैत, तऽ सएह कुछ गलती उल्टा पुल्टा भेलो तऽ बात बड़ खराब हेतौ। हाँ तोरा खाली एनाहिते संदेशा मिलित रहे है, जा ऐसा ले ले पढ़ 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 हम निकले। ओ पल तऽ हम कहियो बिसरि नहि सकै छी। नहि एहि बेर हमर पोती मेहनत कऽ रहल छै। पोती आँय? महतारी के नहीं देखै छियौ तोहर, कतऽ गेलौ? हमरा ओते नहीं मालूम होबा, हमरा पढ़ऽ पर ध्यान होबा। अच्छा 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 हो पढ़ो पढ़ो पोती, एहि बेर कुछ बीत जाए हमरा निराश तू नहीं करिहे। अब आइबे ना हम रूपचंद से गाड़ी रहबे, कोनो भी हाल में हम फर्स्ट मारबे, तू देख लियो आइबे। हमरा यह उम्मीद छौ पोती, एहि बेर सार गुगला के आ गुगला पोता के तऽ हम देखेबै, आ तब हम 10 किलो मिठाई बांटबै। लाला अब हमरा डिस्टर्ब नहीं करो। अच्छा ले। हाँ, गुगला हाँ रे। तोरा आया दुआरे बजेलियौ जे मिठाई हम 10 किलो आने वाला छियै आ तब बांटबै, तू अभी खाइला। ए रे तू दिनो के गेला सपना देखे जा, सपना तोहर सपने रह जेतौ। अरे बेवकूफ कहीं के सपना नहीं, हमर पोती एहि बाजी रिजल्ट में फर्स्ट करते, तू देख। तू देखे छियै ने तोरा फर्स्ट ला सेहनता लगल हेतौ, लेकिन हमर पोता तो हर साल फर्स्ट मारते है, बुझली ने? देखबो एहि बेर, एहि बेर हमर पोती फर्स्ट हेतै। हाँ तऽ हमहूँ देखबे करब ने, हमहूँ यहाँ ले। छी ने। अहाँ जे फर्स्ट मारलियै ने हाँ। तेना बुझाइए हम ही फर्स्ट मारलियै, हमरा तऽ फेल के कोनो फिक्रे नहीं है। लेकिन लवली अहाँ हमरा बड़ पसंद छी। अहूँ हमरा पसंद छी कि, लेकिन पहले चलू ने बाबा के खुशखबरी सुनेबै। एहे तऽ चलू। अबैत हेतै बाबा। लवली फर्स्ट मारलिही? फर्स्ट। हेलो देख एकरा कहै छै पोता या पोती देख। आओ बाबा, देखो ना लवली के गला में मेडल कते नीक लगे है। रौ सर, ओकरा गला में मेडल के छोड़, तोहर की भेलो तोहर? बाबा, हम फर्स्ट भेलियै आ तोहर पोता फेल। केहन लगल गुगला देखले? रे सर, तू ओते कैला खुशी छे, हमरा तऽ देह जरैया। ए, हो भले हम क्लास में फेल भेलिए, लेकिन प्यार के मामला में डिक्टेशन पैलिएगा। अरे सर, बाबा, प्यार के मामला में हम बुझै छलियै वएह फेरी लगलो तोरा देह में, ताहि दुआरे एने भेलो हँ। बगरिया, ताहि दुआरे कहै छै निशान के घमंड नहि करबाक चाही। ए बगरिया, हमरा ओते अहाँ तक फुरकू नहि। बगरिया, हम बुझै छी अहीं दादा पोती के हमर पोता के बिगाड़े में कुछ हाथ यऽ, बुझलियै? माया के जाल में अहाँ के पोती हमरा पोता के सोझे फंसा लेने यऽ। ए, तऽ ठीके के नहीं है ना। बगरिया, अरे बगरिया, हमर पोती फंसेलकै ने, आ हमे पावर ये तऽ निकालि लिअ, लऽ जाउ। ए, कहै छै ने हथियार छोड़ा है चलाना नहीं भूला है, तेनाहिते हमर पोता पढ़ाई अख में गड़बड़ायल है, लेकिन टेक्निक टिप सब विधि सब नहीं बिसरल है। जा, एते जा। एक डिसीजन मारते देखबै हमहूँ। जा हे हे बौआ के घर दे के मिठाई आनि दे एकरा, जो लाद। हाँ, मिठाई लऽ के मिठाई आबै। लऽ ए रे, खा ले, लाज हेतौ, खा ले मिठाई। दुनू का जानू, चलो अपना दुनू को मिल के पूरे टोला में उजरा करी के बा और कोनो चमकी तमकी वाला तो सब बांट। जानू कहबे तोर औकात है हमर बॉयफ्रेंड बने के? औकात है नहीं है लवली के बॉयफ्रेंड बने। कहाँ फर्स्ट आ कहाँ फेल, तोरा त हम बस यूज केलियो, यूज। चल बाबा। हाँ, चल पति, चल। बॉयफ्रेंड ए बने भागो। बुगला, नहीं जा सकबी ने? आ मुँह कोन मुँह लके एबा खाइ ले? हम अते पठा देबौ 2 किलो, टेंशन नहीं ले। जो न रे। चल गेलै, ए, चल गेलै बुझाइए बाबा ला नहीं तो देखेल के गा। सर, तोरा उ प्यार नहीं करे हो, तोरा फंसल कौगा आ सीधे ऊपर से नीचा गिरल कौगा रे चोट्टा। आय से बात।